नमस्कार, हम सुजीत कुमार झा एखन मॉडल खबर लऽ कऽ आयल छी। एखन हमसब सीताराम गौशालामे छी। सीताराम गौशालामे सेहो भगवान कृष्णके जन्मोत्सव भव्यता सङ्ग मनाबऽके तैयारी चलि रहल अछि। आ एहिठाम हमरा सब लग दूटा महत्वपूर्ण व्यक्ति छथि। आ एक एहि कात छथि हमरा बगलमे जे पश्चिम कात दिससँ छथि मनोज रुंगटा जी, जे सीताराम गौशालाके अध्यक्ष छथि, आ दोसर पवन कुमार ठाकुर जी, जे पवन ठाकुर जी जे ई पूजा आयोजना समितिके संयोजक छथि। तऽ हम केना एहिठाम गौशालामे ई पर्व मना रहल छै, सबसँ पहिने पवन जी दिस चली। पवन जी, अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। पवन जी, केना मनाबऽके तैयारी भऽ रहल छै, की सब एहिमे होइ छै? कारण 2 वर्ष एहिठाम विशेष रूपसँ मनाओल जा रहल छै गौशालामे भगवान कृष्णके। देखियौ, एहि सीताराम गौशाला सदियों से है। हमरा सबके लगैया हमसब बाल्यकाल से जब तक हमरा सबके अकल आयल है, बच्चाके होइ नहि, तब से हम ई गौशालाके देखै छी। आ एहि सीताराम गौशालामे जे है से गौशाला तऽ शुरू रहल यऽ, लेकिन एहिमे कोनो कार्यक्रम जे है ने एहि प्रकारके गोपाष्टमी, ई कृष्णाष्टमी जे है, एहि प्रकारके जे है से कोनो भी उत्सव नहि मनायल जाइ छलैए। तऽ एहिके लोकके भेगके लोक जे है से गौशालाके जे पदाधिकारी सब छलखिन हँ, हुनका सबसँ जे है से रिक्वेस्ट कलखिन, कमेंट कलखिन कि अहाँ सब सीताराम गौशाला तऽ चलबै छी, बड़ा नीक बात है, अच्छा बात है, लेकिन सीताराम गौशालामे कृष्ण जन्माष्टमी है ने होबऽके चाही। तऽ हमरा सबके भी एहि सीताराम गौशालामे सौभाग्यसँ हमरा सबके जे एहिबेरके जे अध्यक्ष के साथ जे मनोज रुंगटा जी आ उनका जे टीम है, से टीम एकदम सक्रियता के साथ है ना, एकदम लगनशीलता के साथ जब जँ गौशालाके कोनो भी काज अगर पड़ी है तऽ सब आदमी अपन अपन काज छोड़िकऽ गौशालाके काजमे समर्पित भऽ जाइ छथिन। ई हमरा बुझल है, हमरा देखल है। अच्छा, हम पूजाके विषयमे आओर एबे करब। मनोज रुंगटा जी हमरा बगलमे छथि आ हुनका सङ्गे हम बात करै छी। मनोज जी, ई ई जे गौशाला जे छै, गौशालामे अपने केना लगल ई? हम तऽ पहले से भी लगल छली, परंतु बाद में पूरा समाज के बोले लगले कि एकदम आउ अहाँ एक बार। ठीक छै, समाज के हिसाब से हम। केहन अनुभव अइ अपनेके गौशाला के? बहुत बढ़िया अनुभव हो रहल है। एते मतलब संतुष्टि हो रहल है कि हम वर्णन नहीं कर सकै छी। अच्छा, एक दिस गौशालाके नेतृत्व कऽ रहल छियै, दोसर दिस एते भव्य रूपसँ पूजा कऽ रहल छी, सब चारू कातसँ एकर अलग आकर्षण छै जनकपुरमे, एहिपर की कहबै? पर तऽ अब समाजके हिसाबसँ होइ छै। अहाँके समाज जेना जेना कहै छै हमसब करै छी। समाजके हमसब अलग नहि छी अहाँके, आओर हमरा सबके बड़ खुशी लगै छै अपन कमिटीके साथमे जे भी काम कर रहल छी, बहुत बढ़िआँ लागि रहल छै। समाजके भी हमरा सबके साथमे पूरा सहयोग छै। आ दर्शकबिन, हमरा पृष्ठभूमिमे देख सकै छी जे एहिठाम भगवान कृष्णके जन्मोत्सव मनाओल जा रहल छै, आ दोसर दिस जाहिठाम हम कऽ रहल छी एकर बगलमे जे गाय सब छै, जे गौशालामे देख सकै छी। हम कैमरामैनके कहबै जे गाय सबके सेहो दृश्य देखा देबाक लेल। आ गाय सब जे छै से एहिठाम पुरान एक दिस गाय सब सेहो छै आ नया गाय सब सेहो छै एहिठाम राखल गेल छै, जे गायके बचाबऽके अभियान एकर उद्देश्य छै ई गौशालाके। जे पहिले की छलैए जे जखन बूढ़ भऽ जाइ छलै गाय तऽ तकरा काटऽके लेल बाहर लऽ जायल जाइ छलैए, लेकिन एहिठामसँ जहियासँ गौशाला सब संरक्षित भेलैए, गौशाला सब व्यवस्थित भेलैए, ताहि दिनसँ एहिठाम अहाँके गाय बचाबऽके अभियान सेहो जोर पकड़लकैए। अच्छा, एहिठाम पूजामे की सब हेतै पवन जी? यौ, पूजामे जेना कृष्णाष्टमी, कृष्ण जन्माष्टमी होइ है, भगवानके जे जन्म होइ है, है ने, तऽ हुनकरे हमसब एगो स्वरूप मूर्ति बनाके, है ने, हमसब जे है से पूजा करै छी। आओर ओहिमे जे विधिवत भगवानके जे है से विधिवत पंडीजीके बोलाके आ 12 बजे राति तक, है ने, हमसब पूजा कैली। आ 12 बजे रातिके बाद जब भगवानके जन्म होइ है तखुनता हुनकर आँख खोलली, पूजा पाठ कऽ के सम्पन्न कैली। एहि प्रकारसँ जे है से ओ पूजा होइ है। अच्छा, एहिठाम प्रसादके सेहो तैयारी भऽ रहल छै। कते आदमी एहिठाम प्रसादीके लेल या पूजाके लेल आबऽके अपने सबके योजना छै मनोज जी? अभी मोटा मोटी सुन आजके तऽ 1000 आदमीके है। हँ हँ आओर काल्हि जे अपन के भजन कीर्तन कार्यक्रम छै, ओहिमे मोटा मोटी 3000 आदमी तकके आयके सम्भावना हमसब कर लै छियै। अच्छा, एक दिस एकदम पूजा, दोसर दिस उत्साह हम देख रहल छी जे जाहि रूपसँ सजाबऽके काज सब भऽ रहल छै। एहिठाम करऽके पाछू की छै जे गायके बचाबऽके, गौशालाके दिस पूरे जनकपुरवासीके ध्यान आकृष्ट करऽके की योजना छै अपने सबके? एहिमे हँ गौशालाके बचाबैके लागी, गायके बचाबैके लागी हमसब लगल छी अहाँके। हँ हँ जे भी अपन बूढ़ गाय सब है, बाजारमे रहै छै, हँ हँ ओ सबके हमसब रखली। अहाँके मेन हमरा सबके गायके सेवा करैके है, बाकी कोइ एना जते दूध भगली आओर ओकरासँ अहाँके। अच्छा, एहिमे की सब होइ छै गौशालामे आन दिन? आइ तऽ भेलै पूजा भेलै, आ आन समयमे की सब होइ छै? आन समयमे अहाँके मेन अब गायके सेवा करली हमसब, ओकरा बादमे जे दूध भेलै ओकरासँ खर्चा वगैरह सब यहाँके अपन गौशालाके चल रहलै। एकर व्यवस्थापन केना करै छी? लोकसब एहिमे केना कऽ सहयोग करै छै, या आगामी दिनमे जे लोक सहयोग करऽ चाहै गौशालामे तऽ केना अहाँ सब सहयोग लेबै? एहिमे अहाँके सहयोग जेना अपन समाजके लोकके सन्तुष्टि होइ छै ओहि हिसाबसँ लै छी। जेना हमसब जे यहाँ सावा मणिके हिसाब रखने छी, एक दिनके सावा मणिके हमसब 3100 रुपैआ लै छी, आओर साप्ताहिक सावा मणि करै छी चारा समेत, ओकर 21,000 रुपैआ हइ। एक गायके अहाँके 71,000 रुपैआ लै छी। आओर अहाँके जेना अगर गाय जेना गोद लिएके हइ, एक गायके सेवा करैके साल भरि हमसब सेवा करली, ओकर 51,000 रुपैआ हमसब रखने छी। कते आदमी एहन हेतै जे गोद लेने हेतै गायके? अभी तक तऽ 2 3 आ 3 आदमी छै यहाँ। अच्छा, आगामी दिनमे आओर अहिना बढ़ैत जेतै से अपने सबके अथी बुझा रहल? आ बढ़ैके पूरा सम्भावना लगै छै, पूरा सहयोगके आशा रखै छी हमसब। हँ। पवन जी, खास कऽ पूजाके सेहो बात कऽ रहल छी, चूँकि अहाँ पूजासँ जुड़ल व्यक्ति छियै, कतेक आदमी एहिठाम, चूँकि कहलखिन अध्यक्ष जी जे बहुत आदमी आबऽके योजना छै, 3000 काल्हि, 1000 आइ, आओर नगरके चारू दिससँ कि ग्रामीण क्षेत्रसँ सेहो लोकसब एहिठाम पूजा पाठ करऽके लेल, तऽ की की सब छै तैयारी? तैयारी एकदम भव्यताके साथ तैयारी है। जहाँ तक आदमीके जहाँ बात भेलै, आबैके बात भेलै, तऽ अध्यक्ष जी कहबे कलका है 3000 आदमी, लेकिन हमरा लगे 3000 से प्लस ग्रामीण भेगके भी जे आदमी कृष्णाष्टमी के जे मेला घूमे अबै है, एहिके अलावा और जगह मेला लगे कृष्णाष्टमी के, तऽ ओ घूमैत इहो गौशालामे प्रवेश होइ होलाके कारण जे है से कनि मतलब आदमीके संख्या है ने, दर्शकके संख्या कनि जे है से ओनाहितो बढ़ि जाइए। आ एहि भेगके लोक तऽ अयबे करिए कृष्णाष्टमी, जे हिन्दू सनातन से हिन्दू धर्म मानैवला लोक है ने, कृष्णाष्टमीमे जे है से जतऽ जतऽ कृष्णाष्टमी होइए ओतऽ ओतऽ भीड़ गेजिंग तऽ स्वाभाविक रूपसँ होना भी जरूरी। दर्शकवृन्द, जनकपुरके विभिन्न स्थानपर कृष्णाष्टमी मनाओल जा रहल छै। आ जतऽ जाहि चौकपर जाइ ताहिठाम अहाँके भगवान कृष्णके विशेष पूजा कयल जा रहल छै, लेकिन गौशालाके कृष्णके विशेष उत्सव छै, विशेष आकर्षण छै, अहू दुआरे जे भगवान कृष्ण गायके सेवा करऽवला व्यक्तिके रूपमे संसारमे परिचित छथिन। अहू दुआरे लोकके एहिठाम आकर्षण छै। आ जाहि रूपसँ मनोज रुंगटा जी, पवन जी लगायतके हिनकर सबके जे टीम काज कऽ रहल छै से बहुत उत्साह वर्धक छै। आ एकर महासचिवसँ हमरा 1-2 दिन पहिने गप भेल रहए, ओ कहै जे हम तऽ किछु घण्टा एहिके लेल सब दिन समय दै छी। तऽ एहिमे समय सेहो दऽ रहल छै, व्यवसायी सब सेहो लागल छथिन जे एकरा उत्थानके लेल। मनोज जी स्वयं व्यवसायी छथिन, पवन जी स्वयं व्यवसायी छथिन, तऽ हिनका सबके एक दिस अपन व्यवसाय सेहो कऽ रहल छै, दोसर दिस समाज सेवाके बहुत बड़का उदाहरण छै। एकरा किछु विशेष योजना सेहो छै रुंगटा जी? विशेष योजना आगामी दिनमे हमसब सोचने छियै एहि साइडके जे पूरब साइडके अहाँके है ने पूरा भवन बनायके हमरा सबके व्यवस्थामे छै। आ भवन बनेलासँ बाहर दिससँ शटर सब सेहो छै, आ भीतरमे भवन सब बनेलासँ आओर एकरा विस्तार करऽके हिनकर सबके योजना छै। आओर बहुत रास हिनका सब सङ्गे बात करऽके छलए, लेकिन ई सब स्वयं एखन अहाँके पूजाके तैयारीमे लागल छथिन। तऽ एतेक कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।